बर्तन भाड़ा मजि लेलियै। आइ तऽ अङ्गनामे तऽ आओर कोइ काम करे वाला नहि छै। छोड़ि दे, नहि करतै तऽ हमारा कथी छै? ओना भूखले रह, मरले रह, जरले रह, कोइ फरक नहि पड़े वाला छै। ने बुढ़वा छै, ने बुढ़िया छै, ने जमनका मर्दाबा छै, कुछो कोइ नहि छै घरमे। पता छोड़ दे, भूखले रह, प्यासले रह, मरले रह, जरले रह, नहि छै। ने बुढ़िया के था छै अंगनामे, ने बुढ़वा के था छै, ने जमनका मर्दाबा के था छै। सबके सब कपार पर हमरा चढ़ि गेल छै। काल जकाँ बंडरा रहल छै हमरा कपार पर। बुढ़िया के कहबै तऽ चारिटा बात हमरे कहतै। आ बेटा बिगड़ल जाइ छै से नहि होश करै छै। साइड अंगनामे केना करू, की करू, से नहि था रहल छै। मन तऽ छै अंगना घरमे से की जे भागि जाय हम अपने, नहि रहबै, नहि एहन रामा कठोलवा सब देखबै, नहि सुनबै। की हमरा कपारमे लिखा गेल रहियै भगवान घरमे? कोन करम केने रहियै जे हमरा एहन अंगना घरमे बियाह भेलै? ए, की भेल? कथी लते तू एकदम कोरोना करे छ बैठ के? की भेल? ते मुंह चंडाल नहीं केना छ हैं? कथी कहने रहबै? एते दिन से एकरा कहै छियै जे बेटा के कुछ कहै कहै तऽ हमरा बात के ध्यान नहि दै छै। हैं, जते घर में टका पैसा रहे, सिरमा में राखै छै घोसिया के, तऽ ओतऽ से लए के चलि जाइ छै। बिछना तर में राखै छियै तऽ ओतऽ से लए के चलि जाइ छै। ई पैसा लए लै छै तऽ लए लै छै, कतऽ लए जाइ छै हमरा से नहि पता। की करबै? एकटा बेटा रहे, सब दिन दैत रहियै। आ आब जे करबै? आब ओ बहस गेलै तऽ आब हमरा बुते तऽ दैत रहियै तऽ ठीके छै, तऽ हमर कथी लए जाइ छै? हम नहि राख, हमरे पैसा लए के जेतै ओ कतौ जेतै तऽ? नहि जेतै। सब दिन दए एलियै, ओकर हाथ मुंह बहस गेल छै। आहा, तऽ दे आएल तऽ अपना खुद में से खोल के देतै, हमरा my बाप के देलहा नहि देतै, बुझलियै कि ना? पैसा बहुरिया छी, घर वाली छी हम, बाप छै, my छै, तऽ नहि लेतै टाका पैसा? तऽ ठीक छै, हम ओकर घर वाली छियै, हमर घर वाला छियै, करम जरुआ घर वाला। हम बुझै छियै आ सब समाज के आदमी सब बुझै छै, हमरा कपार में करम जरुआ जरि गेलै, करम जरी के कपार में। तऽ आब तू समझबह बुझबह। हम तऽ my छै, तऽ हम कतबो कहै छियै तऽ हमरा बात के नहि दै छै, कोनो मजर नहि दै छै, कोनो वैल्यूशन नहि करै छै। घर वाली के बात वैल्यूशन करतै? तू बात बुझली तऽ हम गैर बात दै, तोरा समझाबै छी, कथी बीच में रोका टोका करैत रहै छै, से हम बुझै लए चाहै छियै। बेटा छै तऽ देखी केना के सुनल जेतै, रहल जेतै हैं? तऽ नहि रहल जेतौ ने तऽ मरऽ दिया, जरऽ दिया हमरा, एक दिन के कहबी ना। बाप रे, सारा समस्या हमरे घर में जना तेना साहब छै गे। मारा जान के बाप से खर्चा कर दियो। ये तो बैर रहते बूढ़ के नहीं, गोबर हटे नहीं, बहाली कर रहा नहीं, अखनी तक भूखे हम बैठल। तऽ नीके तऽ करै छै, तऽ बेटा के समझे तऽ एहने दशा नहि रहतै, बेटा के समझे तऽ एहने दशा रहतै। करे ला लोग छलै ने, पुतोह छलै ने, हम छलियै ने करे एकर ला। लोगो बेटा के देखै छै, जी पकड़ पकड़ काटे छै। बाबू, 10 टका एना चाहिए, 100 ओना छै, 200 ओना। 1 टका 2 टका जोड़ के लोक मकान बना देलकै हमरा यहाँ टीन के घर। आ ओकर जेबी के हरदम खाली तू करि जब देले रहै। मेरी ही हुए हन बेटा कथी लगा अपन घर के हटा घिल भए चलि जाइ छै। खाली बुढ़िया नहि समझाबै छै, बुढ़वा के हमरा टेंशन देने रहै छै हम बुढ़िया। बुझना रहियै, हम बुझै छलियै हम। ये कही रम चतरा जे छै से दुनिया के नहि छोड़ल के तऽ हमर घर मे ढुकि गेलै गो। एकरा वजह से उएह घर के छै ने। गार्जियन कमजोर रहतै तऽ नहि घर में ढुकतै आदमी आइ सब। चौक पर देखलियै ओकरा, की कहू? तब हमरा आबै छै कहै लए, सब दिन काकी काकी कहै छै, गई गप नहि बियाह करै छै। क्या के लग देलियै जे अपना घर वाला के सब करते, ई नररी सब चीज कए के हमर नाच कए देलकै गो। सुनलियै ने उठले हम ई गैर बात, हम ई सुनलियै ने। आज जब मुरी मचरवा कोर फुटा बदर खसुआ एलै तऽ बापो बियाह केना होइ छै, नाना बियाह से देखा देबै। आब सब तऽ छौड़े पर लागि गेलै। पटक न सब चीज गल में पर न दै टीवी या एडी या सडी। की होलो काका, बड़ खिसिया? भैया। अलुआ भेलै, की हेतै? गेलै। अलुआ भेलै, नाश कए के तू हमरा कथी घर के करब? बिगाड़ि देलही गो। तू हमरा बाप अंगना घर नहि न आबियौ। दूटा न चारिटा, एकटा ए, बेटा। ए, ई कथी लेलखिन हमरा अंगना में? अरे तो अरे ये सब बात करो न। कथी लगलै? नहि कथी नीक लगलै? छै, नीक नहि छै उ। हो काका, नीक ए, रहै, बेजाय हम नहि तऽ की हमहूँ केलियै नीक तोरा? आदमी छी, बड़ खराब आदमी छै से याद कऽ लियौ। पूछे ले एलियै जे राम खेलन कोना गेलै, कहलकै बाजार पूछै लए गेलै। हे, सब हाल झूठ जानैत रहै छै, चाल। सब हाल जानै छै हमरा अंगना हे के। रे, उ अपना मन से कुछो न करते, जब करते हे? तऽ तोरे मन से करे भोर से छै। 7 बेर गेलै हमरा लग, चल ना भैया बाजार, चल ना भैया बाजार। कहै छी। हम जाय वाला हम की करबै? हे, हम की करबै? हे, हम एहन एहन हमरा हमरा पछाड़ी मुल्क घुरे छै, हमरा नहि तऽ कथी धमकी आबै दे। छथिन हमरा अंगना से बात कहैत तऽ? एगो कथी बटुआ आबै छथिन? बाबा घूरि फिर कऽ पैसा हमरे ना, घूरि फिर पेंसिल कऽ वाला हमरा। उठल हमरा संग नहि छै, हमरा संग नहि छै पैसा, उल्टे हमरे पैसा खाइ छौ पियै छौ, चोरानी उल्टे दादा हमरा। संगमे तऽ छेबे ने करै, पैसा के देखबै छै। बेगर देखियौ तऽ ओकरे तखने अपन पैसा सब लागत। देखा। अखनियो आबैत रहियै तऽ छठिना छौड़ा पैसा खोलि लेलकै 500 कहलकै टका। जो तोहे चुपचाप कर तोहे रे बिगड़ल रे। एक रति पूछे ले ओहिना किराया गेल छौ कमाइ कतऽ से हम बुझै छलियै हे ने बड़का पड़तै। कर जी काकी गेल छौ कतऽ से? नहि छै अंगना मे। भरि से वएह ने फोन केलकै। हाँ, देखली ने उठल। केलकै आ देखियौ वएह केलकै। और का हाँ। एतऽ घरमे छियै। और का आबै छी कथी लए? हमरा एहिठिना पहिने से कह। एक रात पूछे ले लियो, 7 बेर भोर से हमरा अंगना गेलो। हाँ। कि चल भैया बाजार काम छै, बाजार काम छै, तऽ कहीं ने नहीं छै। हेरे ओकरा कोनो बाजारक काम नहि छै, जा हमर पेंशन रे उठा कऽ ना से कए देलकै। आब की तू आबै छी? हम ये नहीं जेबो हमरा आइ अंगना दिन से, घर नहीं बुझली एतै, ने? जाय तऽ हमरा अंगना घर से। अरे ठीके छै, बुझल ने, हम नहीं जेबो, हमरा ओकरा बगैर कोनो दाना नहीं धसै छै, से बात से छै। हमहूँ देख लेबै रे, धसै छै आ कि नहि धसै नहीं छै से। धसै छै कोनो। कोनो चीज ओ हमरा घर बाप रे, जोड़बे नहि ककरो करै छै, तऽ हजार बाजार जेतै। अच्छा बना, ककरो धिया पुता के नहि बिगाड़ खोल। हे बिगड़े वाला नाम नहीं ले तऽ हमरो तामस लड़त चलै छै। नाश भए गेलियौ। ए सोचे टोल हमही बिगाड़ै छियै। सब हमही बिगाड़ै पति छियै। सौंसे टोल तऽ घोल छै जे आब बिगाड़ै छै से। बलो सब बल जे ककरो नाम लगबै छी, नहि जातबी तऽ नहि हटि लेना अपना बेटा का। बलो सब से नाम तऽ नहि लगबै आइ ककरो। तऽ हटिए लेबै ओकरा। करतै ई हम नहि जेबै घर नहि करतै तऽ नहीं जेबो जेतै। तोरा अंगना नहीं जेबो तऽ पेट नहि भरतै हमरा। ओते हमरा धमकी नहि देखा। सबसँ पहिले ई बात कहत, ओकरा जे बियाह शादी कए कऽ लाबि देलियै, कम से कम अपनो घर वाला के कंट्रोल नहि कर। नहि करै छै ओ, खाली घुर फिर केना हमरा कहै छै। करबै? हम केना कथी करबै? के झोल है? हट, बाजार जेबै हम। की छै? ककरो से मतलब छै? ये लए कऽ कथी ला हल्ला करैत रहै छी तोर के? हैं, एक भोर से हमरा दौड़ बढ़ा करैत करैत अपने ए, अपने कतऽ गेलही? कतऽ बाजार गेलही? जाइ छियै। कतऽ जेबै? बाजार मे गेल आँय? रहऽ ने। गेल बाजार मे? काम छै तब जाइ छी कि कथी के काम छै? नहि, न्यायाधीश मुँह छै, लगा न वकील कहै छियै, छै, मुँह- प्रधानमंत्री छै, के छियै, के वाली प्रधानमंत्री छै? आ वकील तोकील के बात नहि, हमरा बाप के कोनो संपत्ति के ओ कमी कथी छै। ले दे? ओ भाईजी कथी ले दे? कए कऽ नाश कए देलही तू हमरा? पैसा हमर से वापस कथी ले गौ गेल? बाबू गौ, ओहिमे तऽ की सैटा चाउरे एक झोरा लए लेलकै। गौ बाबू गौ, की नहि, करबै? तऽ काम छै गे, धू तोरी वाला तोर के बुझै छी कि नहि बुझै छी? तऽ चाउरे अहाँ लए सुधरबै कि हम सुधरब से मात्र हमरा जानै छै। खूब सुधरल छै, भगवान से उजुरी कर जे हम आ सुधर झोरा झोरा गहूम या चाउर लए हमरा के नहि सुधर सुधार, तू सुधर, बुझली ने? राम खेला। नहि जो कतऽ बाजार, जाइ? कतऽ तू जाइ? बना दे। बाजार से आबै छियै गो। बाजार जाइते छी, तू आबै नहि छी। नहीं की सुधरब करबही? अहाँ। राजा? काम छै। कोन काम? हाँ, ते सब बात के जवाब देना जरूरी है। अरे हे, पेट में अन्न छौ ने तऽ मन छै कोनो चीज के कमी? कोनो चीज के कमी छै? क्या दिन छुट्टी कऽ देली? एकलौता बेटा छियौ कि हम कोनो दुईटा चारिटा छ? सात पीढ़ी है, सौंसे जीवन बीत जेतै, हमरा सड़तै कतबो खेबै तऽ धान की हम वही तऽ पता कहलियौ के छै। कि एके दिन बेच कऽ सब नहि सड़तै। पाछू नहि कतबो खैबै उतरि जेबै तऽ नहि सड़तै। रामचंद्र काम नहि देतौ दुनिया हे मे। अनकर नाम नहि ले। की ए, करबै? हुनकर नाम लेत, ककर नाम लेतै से कहू तऽ अहाँ। तहन समेटा कान के जड़ में लगतौ ने, मारू ने, बाप रे, सब भेंट भए हमहूँ जेतौ। देखै छी, मारा से भेंट करा, से मारू तऽ पहिला। टीढ़ी पीसी है। मारू ने। मोगिया मुनसा नहि छियै हम। आ हमहूँ नहि छियै से अहाँ बुझलियै की छियै छियै? की छी? कि मौगी छियै। कथी मौगी छी तऽ मौगी मौगी तऽ के अहाँ हे हे से जेबे करा ले, जेबही। नहि मारी ना, देखी तऽ हे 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 हे। मौगी भए कऽ मुनसा बात उठेबही? हँ, गलती भेलै, नहि उठेतै। हमरा मिथिला मे नहि उठबै छै, ताम से उठै छै। कथी के तामा छै? कोन चीज जोड़ कराबै छै, चीज कराबै छै, तामा चलै छै? धान सटै छै बाप के आ तामा चलै छै एकरा। तऽ दारू पीबी, सब चीज गाँजा पीबी तऽ नहि कहबै। वही 10 रुपया गैन के दारू पिए लगा पिए। के कहै छौ ने? कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छियै? हमहूँ तऽ जाबे बहुत जर काम छै। जवान छै ताबे ने खेबै पीबै। धान के कथी लए गारि सुनेबै? कोनो चीज के कमी भगवान देना छै, बुझै छी तोरा सब? बिकाय दही सब चीज, दसना बिलेट जता बिकवा ते बाटी लए कऽ। ई नहि सुधरतै तऽ हमही सुधरि जाइ छियै, जाइ छियै। चल। जो खाइ छौ ना। जा ने दै। चलि जेतै। हमरा जर जंजात मर मौगी से कोनो मतलब नहि। जा। मतलब जे क्या के दोसर चुप खाइ ने गे। तू का के हम देबी नहि खाइ? करबौ। तऽ नहि करबी तऽ नहि दुनिया करिहे। के मुँह छूटल छै। हमे रस्तो पे खा लेबै, चौको चढ़ाव खा लेबै, तू अपन सोच। अब हमरा की खेतौ? चलि जेतौ जमान जहान कनो। तऽ जा ने दही, झंझट हटि जेतौ, ओ सब बड़ा छै। आ कनि तू जे तिरिंग पर चढ़ल छी ने, कम नहि देतौ। आबै छियै भैया। की देखै छी? ई रहऽ नहि देतै, सब खेत पथार बेच लेतै, सब धान चाउर बेच कऽ घरमे खूब कए देलकै घर के। एकरा कोन उपाय करबही? केना के राखबै एकरा? हमे राखबै कि तू राखबी? हमरा उ गुदान छै, बूढ़ सूढ़ भए अगे हम कुछो न बजै छियै, तू एते फर फर किया बजिए? केटा बेटा हमर चलि जायत, कतौ मरि जेबै हम। की? तऽ दए दे ने, बेच ले ने सब धन सम्पत्ति। आइ के जेबै केना छियै रे? चलि गेलै। गेलै दुआर पर नहि गेलै। जेबै। बाजार गेलै, बाजार। तऽ हमहूँ देखै छियै कोइ कोइ रास्ता दऽ कऽ जाइ छै, हम देख लेलियै अरे कतऽ जाइ छै। बाबू कोना गेली? एतै घुरि कऽ करै छै केना खाना। बाबू चाउर लए कऽ गेलै, एतै नहि खाना। पापा, ई टेंशन नहि लेतै, जाइ छै ओकरा चाउर लेना चाउर छै, चाउर देने छै ने। बेचतै पीतै तब। तब खा पी के एतै उ। चाउर लेना छै ना, हम जाइ छियै ओकरा अंगना। ककरा अंगना? ओकरा भाईजी के अंगना जे तोरा घर वाली के कहबै, छोड़बै ओ, ना। ओकर बहु नहि नीक छै गो बाबू, नहि जम झंडा फाड़ि कऽ मारल।